तेनाहिते अहाँ सबके मंदिर के सेहो दर्शन करेबै। तऽ चलू जे छै ने मंदिर के दर्शन करै। हेलो नमस्कार साथी सब, अखन तऽ हमसब जा रहल छी चमिनिया माई के थान। जी अहाँ सब यदि चमिनिया माई के थान नहीं देखने होबै तऽ आइ के ब्लॉग में हम अहाँ सबके देखाबऽ ला जा रहल छी चमिनिया माई के थान कतऽ है और ओहि ला जे छै की सुविधा है और ओहि ला खास करके कैला जाए है। तऽ ओहि ला जे छै चढ़ौना चढ़ाबऽ के लागी जे छै आदमी सब जाए है और विभिन्न आदमी सब ओहि ला जे छै टाइम टाइम पर जाइते रहे है। हफ्ता में कई दिना लगे है नहीं राजेश, हमरा 2 दिना साथ में राजेश भाई है। हफ्ता में 2 दिना चमिनिया माई के थान में जे छै खसी पाठी चढ़े है। तऽ अखन तऽ जे छै हमहूँ वही ला चलल छियै। फिलहाल अखन तऽ हमसब पूर्व पश्चिम राजमार्ग में छी और अइला से कनिके आरो अगाडि जाइ छी तऽ पशुअलपुर ल चलि जाइ छै और वही पशुअलपुर चौक ल से जैसे एकटा बाटो उत्तर दिशा के जैसे जाए है उहे मेन बाटो है जैला से चमिनिया माई के थान जाए के जैसे इहे अहाँ सब देख सकै छी। ई गेट है, गेट में अहाँ सबके प्रश्न लिखल रुपि जायत। ये तऽ गाइज अखन तऽ हमसब जैसे पुगी वाला छे और ऐसे अगाड़ी कनिके आरो जेबै तऽ एकटा नदी अहाँके बहुत छोटका नदी मिल जायत जैला से जैसे पानी आदमी सब भरि के लऽ जाए और वही लऽ जाके खसी पाठी के धोइबो करे है, धोला प्रयोग करे है। लेकिन वही मंदिरो ला जैसे एकटा नहीं दू दू गो इनार है अखन तक जे इनारों से जैसे पानी निकाले। तो ई अहाँके फर्स्ट व्यू अहाँ सब देख सकै छी, कुछ आदमी सब ओहि से आबि रहल है और जस्ट अहाँ सब जैसे देखबै तऽ ई है, कोनो खास तऽ नहि है लेकिन बहुत मस्त, लेकिन बहुत बढ़िया नजारा है। साथ से ओहि से अहाँ सब देखबै तऽ पहाड़ ओहि कता जैसे पड़ि जाए और ई जैसे नीचा समतल में कुछ घर सब जैसे से ओहि ला बना देने अहाँ सब देख सकै छी। और अहाँ सबके जस्ट हम सब तऽ एहि ला जैसे अपन मोटरसाइकिल पार्क कऽ दै छी और ट्रैक्टर जे है से हमरा सबसे ट्रैक्टर अबै छलै से ट्रैक्टर अखन तऽ पछाड़ी ओ जे है से बहुते नजदीक चलि आयल ओहो चलि अयतै। ई सब अहाँ सब देख सकै छी। फेर अहाँ सबके जे है से नमस्कार है और अखन तऽ जे है से हम सब चमिनिया माई के थान में उपस्थित भऽ गेल छी। आशीर्वाद दऽ। तऽ अखन तऽ आयल हम बाबा से जे है से आशीर्वाद छी लऽ लेबै और एहि चमेलिया माई के थान के बारे में कुछ बात करला चाहबै बाबा जी से। बाबा जी, अखन तऽ आँखि नहि देखा, केना छौ हाल? रंजिता। हाल खबर केना छौ? ठीक छौ कि नहि? सब जय जय, सब जेना माई रखले है ना। हाँ। तऽ ई चमेलिया माई के थान के बारे में जे है कुछो एहि बारे में कहत एहि लग यही लंग के बात की है, तोरा मन में जे आरोप करबहु ना, दाखिल करबहु, जे माई हमरा गाड़ी घोड़ा किना जाके चाही, हम तोरा हाथे जोड़ा खाँसी देबौ, कुत्ता देबौ, बोका चढ़ा देबौ। है तोरा माई के परबा चढ़ै छै, बोका खाँसी चढ़ै छै, कपड़ा लत्ता चढ़ै छै, नुआ धोती जंगा गमछा सब चढ़ै छै। जे मन में तोरा भाकल है से तोरा तब न कहलियो। माई हमरा बेटा है, माई हमरा धन है, हमरा कर्जा मारी सब जाए, तोरा माई गाड़ी घोड़ा हमरा। जेकरा धिया पुता नहीं है वो आदमी एहि आदमी भागल राखि सकै है और ओकरा जे है से भागल पूरा पूरा हो जाइ छै, एकदम गारंटी के साथ। हम अखन अहाँ सबके देखेलियै जेकरा सबके भागल पूरा भऽ गेलै। आदमी सब एहिमे बहुत जना से जे है से भीड़ लागल है अखन तक और ट्रैक्टर लऽ के, स्कॉर्पियो लऽ के, विभिन्न गाड़ी लऽ के जे है से एहि आयल है। हाँ। तेनाहिते बाबा जी, हाँ, मंदिर कब से है? जमाना से। कोनो चीज में जमाना बहुत जंगल वाला है। पहिले तोरा आँखि देखाइ छल? हाँ हाँ। बाद में जाके ई हमरा ई 10-20 बरस। बनल रहै छै। हाँ, पहिले। बाद में जाके बहुत सब छोटे रहते हैं। तरिए से है माई के दरबार जो है ना, बहुत दूर से। बाबा, 5 रुपया छल हमरा लग, धऽ देलियै। तेनाहिते अखन तऽ हम एहि बाबाजी से बात केलिए। एहि आदमी सब विभिन्न किसिम के अपन भाकल रखे और वही भाकल के पूरा भऽ जाए। एहि लऽ कऽ चमेलिया माई थान है, उ आदमी सबके भाकल पूरा कर दे और पूरा केला के बाद में एहि आदमी सब अहाँ सब देख सकै छी। एहि एक साथ जे है से एहि खसी खसी जे है से रखने है। ई खसी सब आदमी सब अपन भाकल पूरा भऽ जाए है तऽ आदमी सब चढ़ाबऽ लागै और कते आदमी जैसे घुमै लागै। तेनाहिते अहाँ सबके मंदिर के सेहो दर्शन करेबै तऽ चलू जैसे एहि मंदिर के दर्शन करै। कथी करिए टाइम नहि भेलैए। तेनाहिते साथी सब, अखन तऽ हम जे है से चमिनिया माई थान के जस्ट एहि साइड वाला छेउ वाला पहाड़ के ऊपरी में चलि आयल छी और एहि लए अहाँ सब देख सकै छी छोटका जे है से एहि लए मंदिर सेहो है। और एहि साइड में यदि अहाँ सबके हम देखाबे ला चाहै छियै तऽ ओ गाछी देखै छियै, ओहि गाछी पर चूड़ी सब है, यानी कि एहि लए चूड़ियो सब शायद चढ़ाबै है। और एहि कता अहाँ सब देखबै तऽ अहाँ सब देखबै तऽ बहुत बढ़िया नजारा है, देख सकै छियै एहि कता बहुत बढ़िया नजारा है। एनीमे यदि अहूँ सब एनीमे अहाँ नहि आयल छी तऽ अहाँ सब घूमऽ ला आबि सकै छी और एहि लऽ कऽ चमिनिया माई के मंदिर देख सकै छी और एहि लए अहाँ सबके जे भी भाकल करै है आदमी सब ओ पूरा होइ। तऽ यदि अहूँ सब कोनो किसिमके एहि लए भाकल राखै ला चाहै छी, कोनो किसिमके समस्या है अहाँ सबके, तऽ एहि लए भाकल राखिके अहाँके भाकल पूरा भऽ जाए। ओहिके बादमे अहाँ एहिठाम घुमि सकै छी और एहि लए खसी पाठी सब सेहो जे होइ छै भाकल मानि सकै छी। इन लोगों से कागज पर इनके अंगूठों के निशान ले लूं ठाकुर? अभी नहीं, पहले इन लोगों को हराम की खाने की आदत पड़ने दो, उसके बाद। अखन तऽ हम सब जे है से खाना पीना खा लेलियै। ओहि लए अहाँ सब देख सकै छी साथी सब खाना खा रहल है और ट्रैक्टर पर आदमी सब जे है से रेडी है और खाना उना खा लेलियै। आब जे है से एहि लए से घर के लागी निकलऽ पड़तै और लगभग एहि लए से आदमी सब जे है से निकलि गेल है। आदमी सब भोरे आयल छलै और भोरे अयलाके बादमे आदमी सब खाना उना खेलकै हँ, चढ़ेलकै हँ, पाठी उठी चढ़ेलकै हँ, बना उना के खेलकै। आब जे है से अयला से निकले है आदमी सब सब गोरा और कुछ देर में हमहूँ सब जे है से निकले वाला छी, ओहि साथी सब खाना खाए और हम कनि पहिनहिते खा लेलियै, कैला तऽ हमरा वीडियो बनाबऽके छलियै। तऽ यदि अहाँ सबके ई ब्लॉग बढ़िआँ लागल हो तऽ वीडियोके लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देबै। धन्यवाद।